हम अहाँ बियाह भऽ गेलै। हाँ। आब अहाँ हमर कन्या भऽ गेलहुँ। हाँ, हमर बर। हम अहाँके बर भऽ गेलहुँ। अहीं दऽ कऽ निकलू। हाँ, ठीके कहलियै। कोन दऽ कऽ निकलू? अपने भरलो जगह तक पढ़े गाड़ी नहीं कहै छी। हिनकर बेटी देखल के अनेरुआ धनेरुआ। नहीं कहै छी। हम तऽ तोरा साइके मुँह में धऽ देबौ। तोरा साइके मुँह में धऽ देबौ। तोरा गोसाई घर में धऽ देबौ। तोरा गोसाई घर में धऽ देबौ। भागे ना तऽ हम धोछिया जल में। अहाँ बढ़िया के छलियै। कहियो कि हमरा बाल लग सुत रहलै। कहियो कि हमरा हमरा बुच्ची लग सुत रहलै। कहियो कि एकरा लग सुत रहलै। तोरा लग सुततो, तोरा माय लग में सुततो गे, तोरा सब पूरा खानदान लग में सुततो। आ छोड़ा गेल ले ले, छोड़ा गेलो कतऽ? हम की जाने गेलहुँ? वएह बात तऽ अहाँके कहै छी जे कहै छै जे पढ़ै छै तऽ अथी करै छै, तऽ आब कतऽ कतऽ एहि गाँव ओहि गाँव आ कतऽ रहै छै छौड़ा, सहीसँ खानो खाय लए नहि आबैए बौआ। हम की जाने गेलियै? ओनाही जे छै से खाना बनल रहै छै, रोज दिनका खाना रातिमे खाइ छै, एक रतुका तऽ खाना हम दिन जे तक छै बनल से दोसरे बात लऽ कऽ जे छै से परेशान छी। हँ, एम्हर एम्हर आउ। देखियौ, छौड़ा के बियाह तऽ करबै हम। हँ। तऽ करबै लेकिन ने। करबै तऽ ई दूगो बच्चा वाला से नहि करबै, आँय, प्रयास करबै। लेकिन हमरा किछु दोसरे बात सुनऽ मे आयल हँ। कथी? मंगला नहि छै? हँ। ओ मंगला आइ हमरा भेट भेल छल। मंगला हमरा कहलक कि ओकरा ससुराल मे छै कोनो की? नहि, दोसर बात छौ। मंगला कहलक आ कि ओ ललिया नहि छै, ललिया छोड़ी, ओकरा संगे ओकरा देखलकैया। चुप चुप, बाप रे बाप, एगो करै छै गे माय के, एहन अनुचित बात यौ। हँ, हमरा विश्वास नहि भेल, हम तऽ ओकरा डाँटि ताँटि कऽ भगा देलियै। लेकिन तेँ पुछलियौ जे छोड़ा छै कतऽ? मैया गे मैया, हम नहि जानै छलियै जे एहन हम धिया पुता निकलते हमर बेटा के कुपतरा। मैया गे हम मैया, देखै छियै कतऽ छै। देखियौ। हँ। देखियौ, नहि तऽ ई एहि छोड़ा बात नाक की कटा देतै। ई गे बात माय। अपने तक राखब। हँ। दाइ गे दाइ, ओ छौड़ी दुनिया के जे छै से ओ ओहन के हम पुतहु बनायब, एहन तऽ भऽ नहि सकै छै गे माय।